अरे एतबे नहि, घर पर जाकर राति में घर वाली से मारि सेहो खा लेलहुँ यार। यार की कहू, बिहार पुलिस के चक्कर में ना जिंदगी झंड भऽ गेल अछि यार। अरे यार ततेक टेंशन छै ने, कखनो काल के तऽ मोन कहैत रहैया जे हमही दारू पी के कतौ सुति रही। अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै ताकि मैथिली नवका नवका कॉमेडी वीडियो सबसँ पहिने अहाँ लगमे पहुँचे। हवलदार चरसी ठाकुर। Yes sir. समस्त पुलिस इंस्पेक्टर सब सुन ले जाय जो, माननीय मुख्यमंत्री जी के साक्षात आदेश छे जे पूरा बिहार में एक बूंद कतौ शराब नहीं भेटबाक चाही। अगर एको बूंद शराब पीबैत कियो भेटै छौ त सार के सीधे गोली मार, मतलब सीधे अरेस्ट क ले आ थाना लऽ कऽ आ। पूरा बिहार में शराबबंदी कानून के सख्ती से पूर्णतः पालन हेबाक चाही, नहीं तो तोरे सब पर देख ले। फिर बिहार में शराबबंदी आ मिथिला में? बिहार में शराबबंदी आ मिथिला में नहीं रहता है? तू पागल तागल छी की रे? एखन बिहार, मगध, मिथिला सबटा तऽ एके छै ने यार। हम नेपाल में जे मिथिला छै तकर बात करै छी। हम एतऽ बिहार आ बिहार के मिथिला के बात कऽ रहल छियो आ तू नेपाल पहुंच रहल छे सीधे। रे दारूबंदी वाला नियम मिथिला सहित पूरा बिहार राज्य के अंदर लागल छै, नेपाल में नहीं। आ तू सीधे नेपाल वाला मिथिला के चर्चा, एहन बात तू उठेला किया रो एतऽ? सर 3 साल पहले के बात छै। कोन बात छै रो 3 साल पहले के? हमर सबसे छोटकी साइर नहीं छलै लीलावती। अच्छा हाँ हाँ हाँ, जे कैटरीना कैफ जना देखे में सुंदर छल वह साइर रहो। हाँ हाँ। अरे वह साइर ने रहो जकरा पर कमिश्नर साहब सेहो लाइन मारित रहे छलखुन, कैटरीना कैफ जना देखे में लागे छल वह साइर ने। हाँ यो वह वह। हाँ तो की भेलो ओई कैटरीना कैफ सन के मुंह वाली साइर के रो? 3 साल पहले हमर ओ दुलरी साइर एकटा विकी कौशल नामक नेपालिया संगे नेपाल भागि गेल यार। Oh no! अच्छा त तू सोच रहल छे जे घरे घरे शराब ताके के बहाने जायब आ ठीक छै अपन साइरो के ताकि लेब कतौ, से तू सोच रहल छे नै? बिल्कुल। चुप, हमरा दारू चाही, मतलब हमरा दारू पीबे वाला आदमी चाही। दारू पीबे वाला आदमी के कतौ ने कतौ से पकड़ के ला, पकड़ पकड़ के ला, खोज खोज के ला, गामे गाम खोज दारू पियक्कर सबके। आ कुल के जे छै से हमरा सरकार के ऊपर से रिपोर्ट देबाक रहैया कि कते दारू पीबै तऽ आदमी सबके पकड़ला है। एकदम सख्ती से पालन हेबाक चाही कानून के। जे आज्ञा सर। प्रणाम सर, प्रणाम। काल्हि तू कतऽ रहे रो? भरि दिन देखलियो ने, सुनलियो काल्हि कहाँ दिन ककरो खत्ता तत्ता उपछै छला है। अरे यार की कहू अहाँ के हम। अरे भाई कहना कहना, लजाई किया छै? कहना कहना, बाजना बाजना। अरे यार की कहू हम अहाँ के, मतलब दिमाग खराब है एखन हमर। कहना कहना, बाजना बाजना। अरे यार की कहू, काल्हि खन हमरा खबर भेटल जे बेलवार गाम में रामभद्रा नामक आदमी खत्ता में दारू नुका के रखने अछि। Oh, no! अच्छा त तू काल्हि वएह दुआरे मशीन लगा के ओकर खत्ता उपैस देलही 10टा पुलिस के लऽ जा कऽ। अरे एतबे नहि, खत्ता के बाद ओकर लेटरिन वाला हौद सेहो साफ करेलियै यार, मुदा कतौ दारू के बोतल नहि भेटल, नामो निशान नहि छलैया दारू तारू के। रौ बह। अरे यार फिर बाद में पता चलल जे ओकरा लग सार के खत्ता लेटरिन साफ करबै के लेल पाइ ताइ छलैये नहि, ताहि दुआरे जे छै से अफवाह उड़ा देलकै सौंसे जे लेटरिन में दारू नुका के रखने छै तऽ खत्ता में दारू नुका के रखने छै। आ मंगनी में हमसब जाके साफ कऽ देलियै ओकर खत्ता। आ रौ बह, मतलब बिहार पुलिस संगे होशियारी, मतलब ओ देखी रामभद्रा कथी नाम छै, जे भी नाम छै, बिहार पुलिस सने होशियारी के लेके आ तोरा सबके किछु कहल नहि भेलो ओकरा? हम की करतियै तऽ, एक तऽ भरि दिन ओ सार रामभद्रा के खत्ता साफ केलहुँ आ साँझ में कमिश्नर साहब से गारि सेहो सुनलहुँ। आ रौ बह। अरे एतबे नहि, घर पर जाकर राति में घर वाली से मारि सेहो खा लेलहुँ यार। यार की कहू, बिहार पुलिस के चक्कर में ना जिंदगी झंड भऽ गेल अछि यार। अरे यार ततेक टेंशन छै ने, कखनो काल के तऽ मोन करैत रहैया जे हमही दारू पी के कतौ सुति रही। हाँ तऽ इंस्पेक्टर सोहागिन जी, अहाँके कतौ दारू पीबैत आदमी नहि देखा रहल अछि या कोनो पियक्कर तियक्कर कतौ नहि भेटल है? हमरा सबके सरकार के तरफ से बहुत ज्यादा प्रेशर छै जे दारू पियक्कर सबके पकड़ि पकड़ि कऽ जेल में बंद कर, लेकिन अहाँ सब बात बुझि नहि रहल छियै। नहि भेटै छै दारू पीबऽ वाला सब, तऽ की करियै अहीं कहू। अरे भाई कोशिश तऽ करियौ। काल्हि एकटा आदमी के हम पकड़लहुँ, ओकर मुंह दारू पियक्कर जेना लागै छलैया। ओकरा मुंह में मशीन लगा कऽ अहाँके टेस्ट करबाक चाही जे दारू पीने छै कि नहि पीने छै। मशीन में तऽ तुरते पकड़ा जेतै जे ओ पीने छै कि नहि पीने छै। केलियै, मशीन लगा कऽ दारू टेस्ट केलियै, मुदा तैयो नहि निकललै, दारू के नामो निशान नहि निकललै। अरे यार, अरे यार नीक से टेस्ट करबाक छलै ने। अगर ओकर मुंह दारू पियक्कर जेना लागै छलैया तऽ ओ सार पक्का पीबैत हेतै दारू। ब्लड टेस्ट करबेलियै ओकर, तैयो नहि निकललै कतौ दारू के नामो निशान। आरो बाह, ब्लड टेस्ट तक करबा देलियै तैयो नहि निकललै दारू के ट्रेस। अरे भाई अतबे नहि, 15,000 अपन पैसा खर्चा कऽ कऽ पूरा बॉडी टेस्ट करबा देलियै यार। एतेक काज करे के कोन काज छलै यार? अरे भाई पियक्कर सनक ओकर मुंह रहै तऽ हम सोचलियै जे पीबते हेतै, ताहि दुआरे यार। Inspector Rani Mukherjee. Yes sir. काल्हि अहाँ दारू पीबै वाला आदमी के कतौ भेटल की? पूरा सहरसा छान मारलियै, मुदा एको गो पियक्कर सब कतौ नहि देखायल। तऽ फेर जेल में जे 3-4 गो आदमी के बंद केने छियै ओ सब के छै फेर? काल्हि खन हमसब पूरा सहरसा घुमलहुँ, मुदा कतौ कोनो दारू पीबै वाला आदमी एकोटा नहि देखायल। तेँ हमसब बॉर्डर क्रॉस कऽ कऽ नेपाल चलि गेलहुँ आ ओतहिसँ 10टा दारू पीलहा आदमीके उठा लेलियै आ आनि कऽ राजनगर वाला जेलमे बंद कऽ देलियै। रौ बह। देखियौ, सबसँ पहिने बेल आइकन दबा लिअ, जेना सब्सक्राइब कऽ लेलियै, ठीक छै? तऽ अगर बेल आइकन नहि दबेबै तऽ यूट्यूब एल्गोरिदम के हिसाबसँ अहाँ लग रिकमेंडेशन जाओ सकैए आओर नहियो जा सकैए। बेल आइकन दबेलासँ ई फायदा छै जे अहाँके नोटिफिकेशन बारमे वीडियो अपलोड करे देरी एकटा नोटिफिकेशन आबि जायत कि ई वीडियो अपलोड भऽ चुकल छै।